और एक आदमी एकटा लाइक जरूर करब। आ छोड़ू, ओते बात के टेंशन नहीं करू, उठू चलू खाना खाइ ले। भौजी भूख नहीं है, नहीं खेबै, अहाँ जाउ ने खाउ ने। नहीं खेबै अहाँ तऽ छोड़ि दियौ, हमहूँ नहीं खेबै। चलू चलू चलू। सार घरे रहै छी तऽ हमर भौजी टेंशने दै पर रहै, हरदम लागल दिमाग खराब कऽ के छोड़ि दी। एक रति दिमाग नामके चीज नहि। किया नहि गेलै हमर बाबू, कतऽसँ एकरा उठा कऽ लऽ एलै थाहे नहि पाबै छी। तोर मोन नहि करे एक रति घरमे रहिती के। दोस्त दोस्त एकला बैठल है दोस्त। हाँ दोस्त। कथी भेल एकला बैठल छी अहाँ? तू घरे हरदम किच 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 करे, ताहि दुआरे गाछीमे आबि कऽ बैसल छी। घरे किच किच करी है? हाँ दोस्त। के किच किच करी अहाँ घरे? हमर भौजी नहि है। हाँ। सार कोन औरत है थाहे नहि पाबै छी, एक नंबर के नागिन है। नहियो कोनो चीज करै छी हमरा बुढ़बा के पानि चढ़ा दे है कि एना करे है एनर्जी, तऽ ओ करे है तऽ ओ करे है, लफड़बाजी करे है, ओहि लए धऽ के बात कहलक हमर बाबू। दोस्त अहूँ के अहाँ के भौजी ने एक नंबर के नंगतिनी हब, अहाँ के झूठे फूसे के केना फंसबी हब कहियो तऽ? वएह तऽ नहि था पाबि रहल छी। जाले हमर बाबू हमरा दूटा बात नहि कहै ताले हमरा भौजीके दिलके सुकून नहि मिलै। तऽ जखन घरे खानो खाय लए जाइ छी तऽ टेंशने दैत रहै है। तेरी एना नहि करऽ चाही के दोस्त। अहाँ तऽ दुख में छी, लेकिन आइ हम बहुते खुश छी दोस्त। केला दोस्त? कैला कि जेकरा हम खोजी छलियै ने ओ आइ हमरा भेट गेलै, आब ओ हमरा से मिलू अभी दोस्त। अयो दोस्त एगो बात कहू तऽ ओ इंसान के है? नाम तऽ कहू। अहाँ सब दिन कहै छी दोस्त टाइम एतै तऽ अहाँके कहि देब कहि देब, कहिया हमरा कहबै? अहाँ दोस्त छी हमर दुश्मन? अहाँके डर बुझाइ है कि हाँ हमरा नाम कहबै तऽ हम ककरो कहि देबै? आँय से मोनमे डर है तऽ से बात हमरा कहू। दोस्त ओहन टाइम एतै ने तऽ हम अहाँके ओ बात कहि देब, बुझलियै? नहि दोस्त, सब दिन अहाँ ओतबी बात कहै छी कि टाइम एतै तऽ कहि देब, टाइम एतै तऽ कहि देब। कहिया अहाँके टाइम हैत? हमरा आइ कही पड़त, जेना नहि तेना आइ हमरा कही पड़त। तऽ अहाँ सुनबै ने? हाँ। तऽ पहिने हमर क्रिया खाउ दोस्त लगा के, तब हम अहाँके कहब। खइयौ तऽ क्रिया। यौ अहाँके हमरा पर भरोसा नहि होइ है? हम ककरो कहि देबै से? नहि तैयो क्रिया खाउ ने दोस्त, बात बुझू ने। अच्छा लो दोस्त, अहाँके क्रिया के खा के कहै छी, अहाँ हमरा सिवा बीचमे ई बात ककरो नहि, ककरो लग नहि जेतै। हाँ सेहे दोस्त, उ लड़की के नाम अहाँ सुनऽ चाहै छी ने? हाँ। तऽ सुनू, ओकर नाम है बिजली, हम ओकरा से प्यार करै छी, बुझलियै? बिजली? यो हमरा टोला में काहे कोनो लड़की के नाम बिजली? यो दोस्त वो अहाँ गाँव के न है, हमरा गाँव के, बुझलियै? आ ओकरा से हम लव करै छलियै, अही गाँव में बियाह भेलै, बुझलियै? ए बियाह भेल जे प्यार करै छी यो, ई बम बम भैया के घर वाली बिजली से यौ? हाँ दोस्त, यो दोस्त ओकर बियाह नहीं रहे, बचपने से हम दुनू बहुते प्यार करैत रही के आई बीच में आके ओकर मतार बाप ओकरा बियाह करा देलकै, बुझलियै? आ एगो बात कहू तऽ ओकर घर वाला के नाम बम बम है। हाँ दोस्त एगो बात कहू? हाँ कहू ना। यो ओकरा ओते नीक लड़की है, केना के घर में बियाह शादी कऽ देलकै थाह नहि पाबै छै, बड़ दुख तकलीफ दे। लेकिन दोस्त उ बात तऽ है, लेकिन ओकरे देखऽ के लागी ने हम अइये रूम भाड़ा कऽ के रहै छी, बुझलियै? आ दोस्ती के कसम खैलियै, ई बात केकरो नहीं कहब दोस्त। दोस्त लेकिन बड़ी नीक आदमी है, बुझलियै? हमरा नहीं बुझाइ है कि उ घर द्वार छोड़ि के आब अहाँके साथ कहियो जायत। दोस्त उ हो या नहीं हो, बुझलियै? लेकिन ओकर मुँह तऽ हम सब दिन देखै छी ने, ओतबे में हम खुश छी, बुझलियै? आब तऽ दोस्त एकरे लागी अहाँ हमरा एते दिन से घुरिया कऽ रखने छलियै, कहै छलियै अहाँके टाइम एतै तऽ बता देब। आँय कहि देती पहिने तऽ की भऽ जेतै? नहीं दोस्त उ टाइम नहीं आयल छलै, लेकिन उ टाइम आब आ गेलै ने तब हम अहाँके कहि देलियै, बुझलियै दोस्त? अहाँ बड़ दिमाग के तेज छियै दोस्त, हमरा दोस्त बना के हमरे टोला में आबि के अहाँ रहै छलियै ग। हाँ दोस्त। ले दोस्त चलू तऽ हम चलू ने, चलू ने चौक दिस चलू। चौक दिसन जेबै? चलू। होतै चल दोस्त चलू, आइ हमरे तरफ से अहाँके हम पिया दै छी। चलू चलू। बाप रे बाप बौआ, अहाँके माथामे तऽ ढील लीक से छाड़ल यऽ, ढील मारा दबाइ कैले नहि लगाबै छियै? भौजी हमरा लग कहाँ है एकोटा पैसा ऐसन दबाइ लेबै कीन के। तऽ भैयाके नहि होइए कहल जे लाबि देत कीन के? भैया हमरा अहाँके देत पैसा कि खाली फ्रूटी भौजी के देते पैसा? नहीं तैयो एक बेर कहि के तऽ देखतियै ने, हमहूँ देखतियै ने लाबि कऽ दैए कि नहि। नहीं देते भैया, बड़ मखी छै भौजी। देखै छियै ई छौड़ीके एते समझाबै छै कुलक्षणी लए नहि जो, आ फेरो एकरे लग गेल सठियाइ लए। रुक तू गै, जब समझा देलियै ओकरा लग नहि जाय ले तऽ ओकरे ले जाइ छी सठिया ले। एक बार कहै छै तऽ नहि घुसो दिमाग में। आगे फ्रूटी, तू जकरा मुँह झाड़ि झाड़ि के बात कहनी कहै छी, कथी हमरा लए उठि बैठ नहि सकै है दुलारी? तोरे टा लए उठि बैठ सकै हौ? रे मनहूस, तू तऽ चुप्पे रह। तोरा हम टोक गेलियै से तू बजै छियै। तू तऽ ई चाहबे करै छी ओकरा सिखा पढ़ा कऽ हम अपना दिस करि लू आ ई घर फोड़ि दू, से सोचै छी ने गे डेनिया। से तोरा मनमे होतो ओहन बात, बुझली ने? हमरा मनमे ओहन बात नहि है, ताहि लागी तू एहन बजै छी। दोसर कोई के एहन बात कहनी कहते नहि तऽ जहर माहरू खा कऽ मरि जेतै। सुन छी आगे तोरे सन पापी छियै, कमजोर दिल के आदमी छियै जे जहर मार खा कऽ मरि जेबै। सुन गे निर्लज्जी, तोरा सन के नहि दशा करते घर वाला हमरा, तऽ हम तऽ कहिया रहते चुल्लू भर पानि में डूबि कऽ मरि गेल। तू तऽ छै निर्लज्जी, ला शरम भेल तब ना। तू दुनू प्राणी तऽ इएह चाहै छी जे दिन राति दुख तकलीफ देबै ना तऽ बिजली घर से निकलि जेतै। लेकिन एकटा बात तू याद राख, तोरा सबके छाती पर छिपाटी गाड़ि के रहबो, लेकिन हम गलत कदम कहियो भी नहीं उठेबै, एहि घर से कहियो नहीं जेबै, से बात याद राखि ले। अरे भूल में नहीं बउओ, से घर वाला कहियो अपना तू बुझली ई लालसा लगले रहतौ आ मरि जेबे दुनिया से चलि जेबे। गे एगो कहावत सुनने छी, नया नया दिन आ पुरना सब दिन, से बात तू कान में धऽ ले। गुमान में नहीं रह जे हम एहि घर में राज करब आ ई नौकरानी बन के सब दिना रहतै। आइ ने काल्हि हमरो दिन दुनिया घुरतै, बुझली ना? अरे बाप रे बा, आइ के भूल में छी तू? आ एगो बात कहतौ, ओकरा जे सिखबै छी से धन दौलत से अहाँ फाट लऽ ले से कथी ले? तोरा विश्वास हो से दऽ देबा? एकर बाप मरि गेलै, मतार मरि गेलै आ कमा कऽ खिबै हमर घर वाला। एकर बाप मरल हवा होतै नहि तबो ने फाटि कऽ देबै। गे नगिनिया, धन संपत्ति के लोभ ना तोरा होतो, लालच तोरा मन में छौ, दुलारी के मन में एहन भावना नहीं छै, बुझली? तू तो तू खाली धन संपत्ति के लागी मरे छी, हम सब नहीं। हे भौजी, अहीं पूरा धन संपत्ति लऽ लू, हम नहीं लेबै, हमरा लोभ नहीं हबा। आ दिन भरि राति लड़ाई झगड़ा नहीं करू घर में अहाँ सब। गए कथी कहने छलौ भाई, एहि बझिनिया से दूर रहै ले? आइ गए कहि दै छै बौआ एकरा से दूर रह, नहि तऽ फायदा में रहबे, नहि तऽ ओकरे संग के दशा करबू तोरो। आइ गे तू जते शान से बजै छी, ई कथी शरबत छियै जे तू उठा के पी जेबही? आँय, ओहि भूल भुलैया में नहीं रह तू, बुझलिही? अभी नहीं हो तऽ गाल फूटे हौ, कनि आबऽ दही ने तब तोरा बतबै छी। आउ आ गे तोरा कहै छै ओकरा से हटै ले, आबऽ दही तब दुनू के बढ़िया से थुराइ खिएबू। हाँ एतो ने तोहर साय तऽ साय के कहिया कि हमरा सूली पर चढ़ा दियला, बुझली? ओते डरे वाला नहीं छौ बिजली, बुझ गेली कि नहीं? चलू ने भौजी। तब कहे कि दिया बुझाय के टाइम आवे है ना तऽ एहने फरफराए, जते फरफराए के फरफरा ले, समय चलि आयल हो। बारिशो जब भऽ जैते ने खेतो बाव करे वाला भऽ गेलै। बिछन छीट लेलहुँ तू? हमर कथी कहियो हो, एगो काम न होइ छै, घर के टेंशन छुटिए तऽ बाहर के बन के। भैया कहा ना कतऽ गेल छलौ बन्नी? ए खेते में गेल रहली हो, कथी कहियो न पटैले है या न जोतले है, ट्रैक्टर वाला के एना कह के गेल रहे खेत जोत दिया हमर। आइ हो, सब काम धंधा जे भौजिए पर छोड़ि देबह तऽ कतऽ से होता है? मर्द भऽ के तोपने से करबह तऽ नहीं होता। आइ रो एकटा बात तू ही कहत, हम कहै छी कोन पहाड़ ढाए के हमरा घर में कि ट्रैक्टर लेके खेतो न जोतवा सके हमर कन्या, ओकरा हर बैल थोड़ी चलावे के हम कहै छी। आयो भैया बात तू नहीं बुझै छै, मर्द पुरुष के बात दोसर रहे, मर्द पुरुष के ट्रैक्टरो वाला सब टेरे है आ जनाना सबके थोड़ी नहीं टेरते वो हैं, तो एहिमे एकर कोन गलती? दे तोरा न मालूम, एक नंबर के घई मौगी सब चीज अबै छी करे, लेकिन ना घर में बैठ के खाले खाए। पोठिया दोस्त वाला बम बम भैया के बात कहिए कि नहीं कहिए? जल्दी जब कहि देबै तऽ बेचारीके आओर दुख तकलीफ देतै आओर मारतै पीटतै। नहीं ओ कहऽ वाला इंसान नहीं है, ओकरा नहीं कहबै कि मनेमे राखऽ पड़तै बात। ए की सोचे लगला, कथी भेलै? नहीं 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 कोनो बात भैया, एगो तोरा से बात जरूरी करऽ के छल। हाँ, की बात? कहलियै गप दुलारी कोनो बात कहलकऽ ग? कहाँ कहलक दुलारी हमरा? कथी एनी सुना दे आब तऽ कनिका बड्ड रौदा है, बाप रे बाप। आइ हो नहीं कहलकऽ, ओकरा हम कहने छलियै ग। कथी रहलू कहले? हो भैया एगो लड़का है बड़ धनिक मनिक, बुझल, पढ़लो लिखलो है, कनि मनि खर्चा करऽ पड़तै, लेकिन दुलारी के जकरा जने भऽ जेतै ने तऽ छोड़ि के जिंदगी सवरि जेतै। की तोरा न मालूम? तोरा मालूम हो कि न? कथी? कि शादी ब्याह करे के लागी ढौआ चाही, ढौआ रुपैया। अच्छा तऽ चाही। अभी हमरा पास है ढौआ? तोरो मालूम कि एक बरिस से छी घर ही बैठल हूँ। आँय ढौआ आती कहाँ से? अभी ओनाहितो तो छौड़ी के पढ़ाई बाकी है, एक दू साल आरो पढ़ लेते ना ताहिके बाद हम अपने बढ़िया घर में ओकर ब्याह कर देबै, तोरा न सोचे पड़तौ। हो पढ़ि लिख के थोड़ी नहीं अभी नौकरी कऽ लेतै से तो पढ़ पढ़ भूकै छ। हो बियाह शादी भऽ जेतै, सेटल भऽ जेतै, एकर लाइफ सेटल भऽ जेतै बिना माय बाप के बेटी, से बात तू नहीं बुझै छ। बढ़िया घर में कऽ देबह तऽ तोरे नाम जस लोग चलतै ने। भाई अगर माय बाप के बेटी से हमरो मालूम है, हमरा घर में ओकरा कोई दुख तकलीफ न होइ छै। हाँ रहि गेलै शादी ब्याह समय से कयल जाइ छै, अभी ओकर एजो न भेलियै की हमरा जया होतै हम अपने कऽ देबै, तू ओते टेंशन न ले। आ धूत तोरी में हम तो पहिने ते कहली दुलारी के तोर भैया बात नहीं समझे वाला, तोरा कहियो के कोनो फायदा नहीं है, बुझलह? तोरा जगह पर जे जेठकी भौजी रहते बिजली भौजी तू जहाँ तक करवा देने रहते, आ तू भाई भा केना केला करै छहो? अरे एगो बात कह त, हमरा घर के गार्जियन तू छै कि हम? और बिजली बिजली जे चिचियाइ छै, बिजली अपना बाप घर से आनि के बियाह करा देते हैं? ढौआ न कौड़ी उतान हो गया छौड़ी, हमरा से कभी छै सब दिन के तोरा यहाँ ढाठी रहि गेल, बुझलह? एक नंबर के पिनका छै। हे एते न बोल हमरा लग, जा अपन काम कर गा। बढ़िया। एक त खेत न बराबर दिमाग खराब करके दे। कुर्सी सब दाही ताही छोड़ देत रही। आय एकरा कथी भेली फेनु? ए ए कथी भेलु गे? पूरा दुनिया रौदा से जड़ी छे आ तू ब्लैंकेट ओढ़ के सुतल छे, नाटक करी छे। खेत जोतावे ला रहलियो कहले त यहाँ के सुतल छे। ये हम कोनो सुतल छी त शौक से सुतल छियै। हमरा बहुते तबियत खराब हो गेलो, हमरा दवाई लाइब न दू। दवाई के लिए 10 बोतल पानी चढ़ा दियो से हमरा जने झगड़ा करेला मजबूत रहत, धोछिनिया नहीं तन। गे फ्रूटी एहनो समय में कैला जरल बोली निकाले छे मुँह से। कहता तोरा तबियत खराब रहे छौ तोरा दवाई लाइब के नहीं देतियो। आय तू जे हमरा पे ना बजै छी। ए फ्रूटी चेक करी त एकरा सही में मन खराबी की नौटंकी करिए। ई काहे बोखार ये दे त पानि पानि है। ए त आब हम सब बात बुझ गेलियो। तो गे यहाँ बिच्छन बाव करे के खेत में त तोरा लाग गेलू बोखार, तू करबे रेस्ट, बुझले? गे उठ, ओते नौटंकी नहीं कर, हमरा ला नाश्ता बना के लागा, उठ ना। हमरा ओते न होत नाश्ता उस्ता बनाइल, देह में सट सट बगा लगैया, खार होय के हिम्मत त छेबे न केलो, होश त देह में छेबे न केलो। गे छा त भैंसी सन के बघा कत से लगे हौ। वाह वाह ये यहाँ बैसल छियै, जान दवाई दोकान हमरा दवाई लाइब दू ना, न त हम मरि जेबै जर बुखार से। देख हमरा ला 1 रुपया फालतू न हो जे तोरा दवाई बीरो में हम जब ढौआ बर्बाद करे, बुझले? बसिया भात खा ले, जते बोखार लागल उ सब 2 मिनट में उतर जतो, बुझले? आ ओहनो हमरा माथा पर काम बेसी लदाइल हो, आ एना जे रहबे पड़ल घर में तो ऐसा बढ़िया मर जाबे से ठीक। अहाँ सब तो भगवान के हाथ उठाबिते छियै जे कहिया ई मरि जेतै तऽ अंगना घर शांत भऽ जेतै, हम दुनू प्राणी फैल से रहब, शांति से रहब। भगवानो एहि चांट जे नहीं सुने, ऐसे बढ़िया अभी तऽ हमर मौत दऽ देतै से अच्छा। गे एहनो दशा पर हमरा दुनू प्राणी के नाम लै छी ने, झोंटा केस नोचि लेबो, बुझलिही? तू मरे वाला छै, कौआ के जी खेने छै धोछिनिया। ए ड्रामा दोसर के देखे जाए, ठीक हो? बकरी से लेके गाय भैंस सब प्यास ले, बुझली? जो पानी पिया के पहले सबके। ये पहले क्यों ना हमरा नाश्ता बना के खियौता है, तब जेते माल जाल के सानी लगबा। पहले माले जाल बारे में सोचे, हमरा बारे में नहीं सोचे। भूख से हमरा हाथ में बगा लग गया। ए फ्रूटी छोड़ दियो एकरा, माल जाल के जति खियाबे। चलू अगला हम बना दे छी नाश्ता। आ नाश्ता में बनेबे कथी? चूड़ा भूज दे छी। नहीं हम खेबे चूड़ा, जाओ आटा सानू ग, आलू के परोठा बनाऊ ग। आटा साने पड़ते धोछिया नहीं तो नौटंकी करे, कौन केहन आदमी सब है से न जान। आइ हमरा तबियत खराब है, हम कहली दवाई लाबि दियला तो कहीं पैसा नहीं है, लेकिन छोटकी घर वाली ले सब कुछ है, एकटा हमरे लागे किछो नहीं है घर में। हम मरियो जेबै तऽ ककरो कोनो फरक के पड़े वाला नहीं है। यार आई बिजलियों के नहीं देखली हम चोरी में, सब तो खोजली लेकिन कतौ नहीं मिलली। ओकरा घरे हम केना जइयौ? तो ओहि दिन मना कऽ देलकै कि हमरा घरे नहीं आयब। की करू नहीं करू कुछ समझो नहीं। अभी इनर्जी दोस्त ओकरो नहीं देखै छी, वो कतऽ गेली नहीं गेल है। धत तोरी के दिमाग से फाजिले आए हमरा बुझाए। धत तोरी के कुछ समझ में नहीं अबै की। ए बौआ बौआ रुकू तऽ। हाँ, कथी भेल? कथी ला रोकल? कहलियो बौआ, तोर भाभी छलो से आइ चौरी में नहीं एलो, उहो कतऽ? चौरी? आयो, हमर भाभी से कोन काम हो? कहा ना हम कहि देबै। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।